नूतन कर्ण सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। आइ फेर सबसँ सबके बीच एलहुँ, उपस्थित भऽ गेल छी। एखन एकटा छोट सनके विवाहक जानकारी। विवाहमे अहाँके नारि परीक्षाके विध हम बता देने छी। नारि परीक्षलाके बाद बियाहसँ 3 दिन पहिले छगड़ा धूरी होइ अछि आओर अदौरी खोटाइ अछि। दिनमे अदौरी खोटाइ, लगनौती अदौरी ओकरा कहै छी अपना सब। तऽ दुनूके जानकारी दै छी। अगर दिनमे अहाँ सब अदौरी खोटै छी झगड़ा धूरीके दिनमे जँ, तऽ अहाँ की करबै? दिनमे घाटि फेनबै। घाटि फेन कऽ आओर 5टा अहिहबके तेल सिन्दूर कऽ देबै पहिले। ओहिसँ पहिले गोसाउनी गीत अहाँ सब गाबि लेब। गेलाके बादमे 5टा अहिहब मिल कऽ अहाँ सब अदौरी खोँटब। एक एक मुट्ठी लेब आओर अदौरी खोँटब। अदौरी खोँटऽ कालमे बाबाके गीत होइ छै। बाबाके गीत होइ छै, कोने बाबा हर जोताओल उड़ीद छिटाओल हे, आहे कोने बाबूके होइ छनि विवाह, कि कोने आमा अदौरी खोँटति हे। ई गीत होइ छै। बेटाके हैत तऽ बेटाके नाम लेब, बेटीके हैत तऽ बेटीके नाम लेब। एहि तरहसँ दिनमे अहाँसभ अदौरी खोँटऽके विध अहाँसभ सम्पन्न कऽ लेब। ओकरा बादमे जाकऽ साँझ पड़लै, गोसाउनी गीत अहाँ गाबि लेने छी दिनेमे। छगड़ा धूरी केकरा कहै छै? छगड़ा धूरी 3 दिन जे पहिले होइ छै तऽ घर आङ्गन ओहू दिन निपाइ पोताइ सभटा छै। आ पहिले की होइ छलैए? गोसाउनी गीत गेलाके बादमे परसाइन तसाइन होइ छलै। अभी सिरागू घरमे से छागर नोतल जाइ छलै। चक्कू ओ आ काटऽवला जे औजार सब होइ छै, तकरा सबके धऽ कऽ पूजा पाठ कयल जाइ छलै आओर कुमरम दिन बलि प्रदान पड़ै छलै। लेकिन आब की छै? बलि प्रदान मतलब नहि होइ छै। गाम गाम उठाव भऽ गेलै, लेकिन विध होइ छै। तऽ ओहि दिन धूप दीप देखा कऽ सिरागू घरमे प्रसादी लोक चढ़ा दै छै ओहिके नामसँ। लेकिन छगड़ा धूरीके विधि इहे कहि कऽ होइ छै। तऽ छगड़ो धूरी दिन गाममे हकार पड़ैए, टोल पड़ोसमे हकार पड़ै छै, शहर बाजारमे छी तऽ, जे आइ छगड़ा धूरी छै आ ओकर प्रात भेने कुमरन होइ छै। तऽ एहि तरहे दिनमे अदौरी खोँटब आओर रातिमे छगड़ा धूरीके विधि जे होइ छै, जे फूल धूप दीप सब चढ़ा कऽ अहाँसभ आ भगवानके प्रसादी चढ़ा दियौ आ हुनकर पूजा पाठ जे नियमसँ होइ छै से कऽ कऽ गोर लागि कऽ सभगोटाके कहऽ चाहब। छगड़ा धूरी आ अदौरी खोँटऽके विधि छलए ई। छोट सनके वीडियो जानकारी देलहुँ। अहिना छोट छोट जानकारी लऽ कऽ अहाँ सबके बीच हम आयब। आर ओकर बाद हम कहऽ चाहब, जँ अहाँसभ फेसबुक पेज देखै छी तऽ ओकरा फॉलो करू। आओर प्लीज सभ गोटासँ आग्रह करै छी, सभ गोटासँ आग्रह करै छी, जँ अहाँसभ यूट्यूब चैनल नहि देखने छी एखन तक, नूतन कर्णके नामसँ अछि। अहाँ हमर नाम सर्च करब, नूतन कर्ण सर्च करब यूट्यूबपर, अहाँके हमर वीडियो भेट जायत। अहाँ ओकरा सब्सक्राइब कऽ दिअ आओर ओहिमे खोजब तऽ बहुत तरहके जानकारी अहाँ सबके भेटत। कथा भेटत, मधुश्रावणीके 15 दिनके कथा भेटत, मधुश्रावणीके 1.5 महीनाके कथा भेटत। 1.5 महीनाके कथाके किताब अखन तक हम नहि देखने छी। अहाँ सब देखने हैब तऽ कमेंटमे जरूर कहब। हम तऽ नहि देखने छलियै, लेकिन हम एहिबेर 1.5 महीनाके कथा कहलहुँ। 1.5 महीना कथा दोहरायल नहि गेल छै। हरेक अनेक तरहके कथा हम कहलहुँ 1.5 महीना। तऽ अहाँ सब ओ देखू आओर अहाँ सबके केहन लागे जरूर कहब आओर हमर सपोर्ट करू। सब गोटाके गोर लागै छी। फेरसँ अगला वीडियोमे भेंट करब, तब तकके लेल गोर लागै छी।